ठंडा कते लागि रहल है। बड़ ठंडा लागि रहल है राति से। ठंडा से पूरा देह ऐठल जाए कमलो नहि देलक माय बाबू हमर। ठंडा से देह ऐठने जाए कर। आ एक तो भूख भूख के पेट में ममोड़ देने आकर 3 दिन से खाइला नहीं देलक। मैं तू कतऽ चलि गेला? तू हमरा छोड़ के तू कतऽ चलि गेला? बेटा रे बेटा, बेटा मैं मैं हाँ बेटा, हाँ। मैं बाबू तू किया कौन छै रे बउआ? तू कहाँ हमरा छोड़ के चलि गेला? कतऽ चलि गेला तू? कतऽ चलि गेला तू? रे बाबू, हम तोरा छोड़ कर नहीं गेलियो। जे भगवान के मर्जी छले से हमरा संगे भ गेले रे बेटा। मैं तोरा पता नहीं छौ हमरा कते दुख हो जाए घर में, कते दुख हो जाए। से तू छोड़ के चल गेला हमरा। दोसर की मैं आओ कने हमरा एको रत्ती नहीं माने या कर, खाली मारैत रहे या कर, खाइला एको खाइला नहीं दैत रहे या कर। बाबू रे, किछु नहीं देओ खाइले। 3 दिन से भूखल छी मैं, पेट में मोड़ दया दर्द होइत रहे भूख के, खाइला नहीं दैत रहे कोई। देखे छी कपड़ो लत्ता नहीं दया कोई पेराइला। ठंडा में ठिठुरैत रहे छी आ कोई पूछे ला नहीं आवे आ नहीं चद्दर दया कोई। छोड़ के नहीं जो मैं, तू हमरा छोड़ के नहीं जो, छोड़ के चला मैं। सौतीन के बेटा हमरा सुतनाइयो हराम कऽ देलक। क्या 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 करैत रहै छै? नहीं छोड़ के छोड़ के जो मैं। सुतना हराम कइने रहैया भरि दिन के राति भरि के। तू कहाँ गेला? मैं मैं हाँ, मैं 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 करै छै कहीं ना सारा पर सहितो सौतीन त मरमा मैले, लेकिन एकरो मचोड़ के लऽ जेत रहे से नहीं। जन्मा के छोड़ के गेलै हमरा कपार पर के बोझ रे। कथी कथी ला कथी ला काय काय करै छी रे? कला काय काय करै छी? हमर मैं चला था, हमर मैं चल मैं मैं छल मैं छल मैं छल मैं छल मैं छल मैं हाँ हमरा छोड़ दे, छोड़ छोड़। ये भाई कथी काय कटक भऽ रहले है? ई मोगिया सीन नंबर के बदमाश है। मैं छोड़ दे हमरा। तू पागल भऽ गेलहन गे? हम पागल भऽ गेलियै? हम पागल भऽ गेलियै? पागल तऽ ई भऽ गेल हम सौतीन के बेटा। हाँ बाबू बाबू, एक बहुत बात खराब हो जेतौ। एना तू मार के बेटा के तऽ बहुत बात खराब हो जेतौ। हाँ, बहुत बात खराब होतै। एते बात जे अगर हमरा पहिले मालूम रहते रहे जे अहाँके पहिले से जे छै से सौतीन के बेटा यऽ तऽ हम बियाह नहि करितु रहे से। आँय, ई कतऽ से जे छै से रखने हाँ, रही? बात अहाँके बाबू से हम कहि कऽ शादी केलहुँ हन, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? अहाँ के हम लेलहुँ कथी लए आय एकरे परवरिश करे खातिर ना एकरा देख रेख करबै हाँ एकरे परवरिश माने हमरे भरोसे जे छै से जन्मा कर मरले सौतीन नहीं तो हमरा दोसर शादी करे के कौन शौक रहे कौन शौक एकरे लालन पालन दुआरे यहाँ से शादी हम केलहुँ आ सब बात अहाँके बाबूजी के कहि देने छलहुँ बाबूजी के कहलखिन है बेटा तू कथी ला बदमाशी केली जे मम्मी मारलक आय बाबू बाबू आई मैं आयल छलै माय से बतियाइ छलियै हम ई तू कथी बजै छै आय अब मैं भगवान ऊपर चलि गेलो अब उ दोबारा थोड़े घूमि के एतै आय नहीं बाबू आयल छलै हम कहै छै की बाबू भगवान के कहब ने हमरो लऽ जेतै हमहूँ अपन माइए नहीं रहबै बाबू ई तू कथी बजै छै का आय रे जीवन आ मृत्यु तऽ भगवान के हाथ में है ओकरे मर्जी से लोक अबै छै धरती पर आ हुनके मर्जी से लोक जाइ छै आय ई तू कथी बजै छै का आय बता देख चिंता नहीं कर हम एक समझा दै छियौ ओहो माय से ज्यादा तोरा ई माय तोरा मानदान कर निका अरे हम छियौ ने बाबू आय कोन तरह के दिक्कत नहीं होतो रुक ये है की बोलू ने फेन देखू एना अहाँ मुँह नहीं चमकायल करू धिया पुता है बुझलियै अखनी ओ माय के सोग में बेचारा हमेशा रहै है खोअल आँय आ यहाँ जे ओकरा अलार दुलार नहि करबै तऽ बेचारा कहाँ भऽ कऽ रहतै हम रहै छी हमेशा काम धन्धा पर हम देखरेख ठीकसँ नहि कऽ पेबै ताहि दुआरे ने अहाँके एलहुँ हन कि हमरा बच्चाके लालन पालनमे कोनो तरहके दिक्कत नहि होइके चाही आँय आ यहाँ जे ओकरा डाँट दबार आ कोनो चीज कहैत रहै छियै तऽ ओ बेचारा टूटि जेतै आहा हा यानी कि हम बड़ जे छै से डाँट दबार दै छी हम बड्ड खराब आँय अहाँके सौतीनके बेटाके बड्ड नीक बोलै छी देखू जे कहै छी से बात पर ध्यान दियौ आ हमरा की बच्चा ध्यान देबै? बच्चाके नीक जकाँ देखरेख करू कोनो तरहके दिक्कत नहि जब हम सब खर्चा पानी दैए रहल छी तऽ फेर कोन दिक्कत अहाँके भऽ रहल हन है, आँय? हमरा कथी दिक्कत है कथी खर्चा पानी बड जे छै से हमरा अहाँ लपेसी देखबै छी बौआ ठीक से रही जे जे माय कहता ना उ काज कऽ दिह बुझलह जाइ छी हम खेत ठीक खाना पीना खा खाना पीना दऽ देबै निकालि कऽ ठीक है रह खाना पीना एकरा हम दै छी मैं तो कहाँ चल गया मैं मैं सब तीन के बेटा आँय? खाना एकदम खाय ला रे आँय? एको दिन तोरा जे छै से डर भरोसा डर भरोसा खाय ला तोरा हमरा पेट में आगि लागल छौ तोरा जे छै इएह लहर ले जे छै से लऽ कऽ हम आ पोंछ हाँ पोंछ देबो मुँहमे मरमा बोले हमरा कबाड़ दऽ गेलै परसि कऽ आराम से खाय ला बैठो हाँ मर जो रे मर जो रे हाँ, मर मरबो नहि करै छै, मरबो नहि करै छै, मरबो नहि करै छै। अरे आब तू जे छै से बाप के सिखबऽ लगली तें नहि मर्दाबा जे छै से 5 साल से ओना नहि बोलै छलै आ से आइ जे छै से केना हमरा से बोलले हन अरे कथी से सिखबै छलियै कथी से कहलियै कथी कान भरि देलियै बोले रे कथी कान भरि तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबो तोड़ देबो चल चले मरबो नहि करै छौ भाग भाग घर से भाग भाग रे भाग कथी मुँह देखै छौ रे सौतीन के बेटा कहीं ने बाप रे तऽ एके यार में देबो ठीक कऽ बाप रे बाप आब तऽ हमरा जे छै से कुछ ने कुछ करऽ पड़तै ई सौतीनके बेटाके अपना जिन्दगीसँ एकरा हटबऽ पड़तै नहि तऽ ई जीवनके हमरा जे छै से जिन्दगीके काँट बनि जायत कुछो उपाय हमरा करऽ पड़तै रुक मैं तू कहाँ चल गेला हमरा चल गेला रे बेटा मैं तू कहाँ चल जा हमरा चल गेला बौआ रे रे बौआ हम सब चीज देखै छियौ रे रे बाबू नहीं खाना रे मैं तू कहाँ हमरा छोड़ के चल जा जा मैं तू कतऽ चल जा जा हमरा छोड़ के बाबू रे हम कतऽ जेबौ तू हमरा नमकिया न रह जा मैं तू वापस चल आ मैं तू वापस चल आ रे बेटा रे हमरा पास के नहीं छै ने रे हम केना वापस चलि अइयो बाबू नहीं कान बेटा रे नहीं कान हाँ तू बाबू अपने जरे हमरा ल चल मैं ल चल हम नहीं रहब तो नहीं रे बाबू रे नहीं रे तो मारे सब मैं मारे हमरा रे बाबू नहीं कान रे बेटा देख आय सुआइत ने एकरा मारैत रहे मैं आय मैं मैं कहाँ चल गेला तू मैं मैं ए बात अहाँ केकरा तू मैं मैं कहै छी मैं कतऽ चल गेला रे तू कथी ले नहीं तू बात बुझ तोरा एक बेर ने कहि देलियौ जे मैं आब तोरा दुनिया में नहीं दोबारा नहीं आबि आबि सकै है बाबू तऽ मैं चले हमरा ना आ तू तऽ हम कहने नहीं जे घर में रहले तो तू एतऽ के पछुआत में की करै छी बाबू बाबू तू जब चल गेलक ना हाँ तऽ गेलियै खाय ले मैं की केलकै तऽ खाना फेंक देलकै आ मारलकै खूब की कहली हम बाबू मैं मारलका खूबे मार बाबू मैं मारलक हाँ हाँ, कोरोना लगे दागि देलकै बाबू निकाल सब बात हम बुझि गेलियै सब बात हम बुझि गेलियै जाहि दुआरे ओकरा हम शादी कऽ कऽ लेलियै से बर्ताव तोरा संग नहि कऽ रहलहुँ हन ओ कोनो कुचाल चलि रहल हन, बुझले एहिसँ पहिले ओ कोनो चाल चलि जाय ताहि दुआरे जाइ छी हम तोरा कोनो नीक वकील से बात कऽ कऽ और ई जमीन जथा तोरा नाम कऽ देबै चल बेटा हम सब बुझि गेलियै बात कहाँ गेलहुँ है की किया ना टाइट भऽ कऽ नहि बाजू अहाँ बुझलहुँ कि नहि बुझलहुँ की भेल यौ आब आइ काल्हि में किया ना बदलि गेलियै ना अहाँके अच्छा तरह से सब बात हम बुझि गेलहुँ हँ कि हमरा बेटा संगे अहाँ गलत बर्ताव कऽ रहली हँ जे समझ के लाल रही अहाँके घर में से बर्ताव नहि कऽ रहल छी यानी कि उ अहाँके बेटा भेलै आँय आइ 5 साल भऽ गेलै हम कहलियै कोनो ओझा गुनी से हमरा देखा दिअ कोनो डॉक्टर नीक से देखा दिअ जे हमरो जनमल एकटा हमरो पैघ के एकटा बाल बच्चा भऽ जायत तऽ से अहाँ कहियै कि जे नहि इएह बच्चा छै तऽ हमहूँ तऽ इएह बच्चा मानै छियै तऽ आइ अहाँ किया बदलि गेलियै धिया पुता ओना नहि दै छै भगवान नीक कर्म करबै ने तखन अहाँके गोद भरत इएह चालि चल के कारण अहाँके गोद नहि भरि रहल हँ बुझलहुँ कि नहि यानी कि बुझलहुँ हमरा की भऽ गेलै हम कोन जे छै से ने नीक करम नहि केलियै हन। हमरा बेटा के यहाँ बेटा नहीं समझ रहलियै हन, एकरा यहाँ जे है शैतान नहीं तऽ अहाँ ओकरा संगे सलूक कऽ रहलियै हन। एना भगवान अहाँके कोना बोलू आँय? देखो की अहाँके कहै के मतलब की अहाँ होल? जे चाल चलै ला चाहै छी ने घर में, ई कखनो नहीं हुए दे, बुझलहुँ कि नहीं? की उल्टा सीधा अहाँ बोल रहे छियै जे बोलू ने, आखिर बात की भेलै? बात बहुत कुछ भऽ गेलै, बुझलहुँ कि नहीं? अहाँके मन में तऽ कुछो चलैत हैत एहि छौड़ा के पड़ते, तें ना बोलै छियै। आखिर बात की छै बोलू। जे अहाँ चाहै छी ने ओ हम कखनो नहि हुए देब। हम जाइ छी आइए कोनो वकील से बातचीत कऽ कऽ आ ई जमीन जथा जते धन दौलत छै एहि छाड़ाके हम नाम कऽ दै छी बौआ। यानी कि पूरा अंगना में रह। संपत्ति एहि छौड़ा के नाम से करै लए जाइ छियै? हाँ, तऽ केकरा नाम से कहबै आय? एहि जमीन के बारिश से बारिश ई है, दोसरा से के नाम हम कऽ देबै? बौआ, हम जाइ छियौ कोनो वकील से बात करै लए आ तू अंगने में रहिहा, बुझले? ठीक है बाबू। ठीक है, रख। हम अहाँके बता दै छी। अच्छा, तऽ ई मर्दावा गेलै हन वकील से बात करै लए आ सारे संपत्ति पूरा राजपाट एहि सौतीन के बेटा के नाम से करतै मर्दावा। लेकिन ओहिसँ पहिले एकरा हम रहऽ देबै तब ने एकरा जे छै से नाम से करतै। देखी आब हमर चाल रे मर्दावा। खाइला देलो। चल, आब तोरा हम 56 प्रकार तोरा हम पेट भर का भोजन खी करबै छो, खीबै छो। चल चल, पहले सौतीन के बेटा, चल चल। हाँ, कतऽ जतऽ ने तोरा लऽ जाइ छियौ जे कोई दुनिया के लोग तोरा खोजैत खोजैत रहते, केकरो मिलतै नहि, तब तोरा हम लऽ कऽ चलै छियौ। चल जाने रे सौतीन के बेटा, जाने रे। हाँ? क्या क्या करी आब एतऽ जे छै सड़ैत रह, मरैत रह, बिना मन के पानि के दाना के बिना एतऽ चिल्लाइत रह। संपत्ति के तू जे छै से मालिक बनेला। आँय? हमरा गोर लगै, हमरा गोर, हमरा गोर। सौतीन के बेटा वकील सा गेलै रहे मर्दावा बात करे। पूरे संपत्ति जे छै से लऽ कऽ छौ सौतीन के बेटा के नाम से लिख देतै। आँय? आ हम जे छै से घंटी बजेबै घर में बैठ के। एतै आब जे छै से सारा गल आ मरैत रह आ मरि जो, तो खोजैत खोजैत रहि जेतै मर्दावा, भेटबे नहि करतै। इएह इएह आब हम चलली। मर्दावा, सारे संपत्ति के मालिक तोरा बनबै छलो ने, आब जे छै से रास्ता के कांटे के खत्म कऽ देलियै। ने बाँस रहतै ने बसली बजतै ने सौतीन के बेटा। अब रह, अब चल लियो। कहाँ गेल रे बौआ? सुना, देखियौ घर में कोई नहीं, कहाँ चल गेलै से नहीं जाए। आ हमरा घर में की हैत की नहीं से नहीं जाए। आँय, वएह बौ हमर ठीक छल बेचारी लक्ष्मीनिया, जे घर के सब काम धंधा अकेले सम्हारि लै छल। ई कहाँ से नहीं हम ब्रह्म डाकनी के उठा कर लऽ एली, हमेशा घर में कोनो न कोनो कलहे कऽ दै है। की हैत की नहीं कुछ नहीं समझ में आ रहा है। किया एते बेचैन छियै? अहाँ तऽ गेल रहियै वकील लगन जे हम अपना बेटाके नामसँ हम पूरा जे छै से सम्पत्ति कऽ देबै, तऽ खुशी होबाक चाही, तऽ दुखी किया छियै? सब अहाँके कान भऽ रहल छै दुखी। हैं? अहाँ सन के बहू रहतै तऽ एहिना हम सब दिन रहबै दुखी, कहियो सुख नहि भेट सकै है। की भऽ जाइए अहाँके यौ? की भऽ की जाइ? हमरा में कमी छै? की अहाँके सेवा में कम करै छी, कि बाल बच्चा के नहि देखै छी, कि खाना पीना नहि दै छी? कथी में कमी करै छी? आब तऽ कते सुंदर खुशी खुशी बात छै जे वकील लगन गेलियै हन, बढ़िया वकील साहब लगन, आइ पूरा संपत्ति जे छै से बेटा के नाम से करबै। कथी कहलियै? यानी अहें नहि कहलियै जे जाइ छियै कोनो नीक वकील के देखै लए आ पूरा संपत्ति अपना बेटा के नाम से लिख देबै। तऽ अहाँके मजाक बुझाइ है? आँय? मजाक हम बुझाइ। वएह अथी में लागल छियै। हमरा की ला मजाक हाँ। बुझाइ देतै? ओकर नाम होतै तऽ होतै, बुझलहुँ कि नहि बुझलहुँ? पहिले ई बताउ कि हमर बेटा कहाँ गेल? है, हम की जान गेलहुँ बेटा? बेटा के हम ठिका लेने छी तऽ अथी बेटा बेटा करै छी। हम ठिका लेने छी। ये अहाँ के घर में किया हम छोड़ने छी? कहाँ गेल हमर बेटा? कतऽ गेलै सौतीन के बेटा से हम की जान गेलियै? अहाँ खोजू गन, हमरा पास ओते फुर्सत नहीं है, जाओ। गए ओ गिया तो की बुझा गया? तू की बुझायो, की बुझायो? हमरा घर के तू बर्बाद करबही? हम कथी बर्बाद करै छी? घर बर्बाद करबही? हम्म? घर के बर्बादी पे लागल है तू? आय बर्बाद करे पर लागल छै? तू ने खोजबी तऽ हम अपना बेटा खोजबै, बुझली कि नहि बुझली? जाओ ने खोजेला, भगवान एगो हमरा कोख में बाल बच्चा नहीं देनी है, तें ही मर्दावा ताना मारि रहल ये। सब टोला मोहल्ला के लोग तऽ जे छै से ताना मारबे करै छै। है टुनकी बा हमर सैयो जे छै से ताना मारि रहल छै। जब तक ओकर बाप जिंदा रहतै हमरा बेटा के कुछ नहीं भऽ सकै है। तू जे सोच रहल है ना उ कखनो नहीं पूरा हुए देबो, बुझला कि नहीं? वकील से सब बात भऽ चुकल है, आइए ओकरा कागज पर सब चूना लाल के नाम हम कऽ देबै जमीन जथा, बुझला कि नहीं? तऽ तू लैत रही है। हाँ। जोने रे टटीवा मर्दावा, आँय चूना लाल के नाम से जैसे संपत्ति करे ले छै, लेकिन तोरा नहीं पता छौ हम नागिन छियै, नागिन जकरा डसै छियै से घुरि कऽ पानिओ नहि मांगै छै। रहतौ तऽ ने, रहतौ तोरा मिलतौ तभी ने संपत्ति लिखबिही, जो। मालिक मेरे होठों पे बस एक, बस एक तेरा ही नाम, बस एक तेरा ही नाम, सब है तेरे गुलाम, सब है तेरे गुलाम। अलाक निरंजन, अलाक निरंजन। कोई आंगन में है बच्चा? गोर लगै छी बाबा। आयुष्मान भवा, चिरंजीवी भवा। बैठू बाबा। कल्याण हो, कल्याण हो, कल्याण हो। मालिक सबके भला कर, मालिक सबके भला कर। ए बच्चा, ए बेटी, तू काहे रोती है? बाबा हमरा तऽ रोना ई जे छै से जिंदगी छै। आइ 5 साल हमरा बियाह के भऽ गेलै, लेकिन एखन तक भगवान हमरा एकटा बाल बच्चा नहि देलखिन। एकटा जे छै से वंश केना बढ़तै? सबटा जे छै से बाजिन बाजिन और नहि वंशी नाव देने छै। आब अहीं कहियो बाबा जे एक महिला के, एक औरत के अगर संतान प्राप्त नहीं हेतै ओकर जीवन जे छै से अधूरा रहतै। बाबा केना हम जी सकै छी? नहीं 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 नहीं, अरे तोरा संतान के सुख तऽ लिखल छौ। अरे जे ओकरा जन्म देलकै ओ तऽ दुनिया से चलि गेलै। अरे वएह संतान के सुख तोरा प्राप्त प्राप्त हेतौ, पर तू अपन ओकरा सेवा पानी नहीं करै छै। तू अपना कर्तव्य से भटक गेली हन बचिया। अरे कर्तव्य कर, कर्तव्य बाबा, सेवा करबही तभी तोरा मेवा मिलतौ। बाबा अहाँके कहे के मतलब हम नहीं समझ पेलियै। कहे के मतलब ई छै हमर बचिया कि उ जो बालक छै तोरा घर में है ना, अरे भगवान के दिया हुआ वरदान छै, बुझलिही कि नहीं? अरे ओकरा सेवा पानी करही, देखी तोरा आने वाला समय में एते सुख प्राप्त होतो, एते सुख प्राप्त होतो कि तू अपने आप के कभी कि हमर पैदाइश है, हमर गर्भ से बाबा। भेलै हन। कहे के मतलब कहे यानी के कि हमरा मतलब- कोख में संतान नहीं लिखल छै ना और भविष्य जिंदगी हमरा जे छै से सौतीन के बेटा में छुपल छै। हाँ, देर से समझ ले मगर समझ ले जरूर। बहुत- अलख निरंजन, अलख धन्यवाद बाबा निरंजन। जे आइ हमरा आबि कऽ अहाँ आँखि खोलि देलियै, नहीं तऽ नहीं बुझ में जाके हम नहीं किछु समझलियै रह। गोर लगै छी। अलख निरंजन, आयुष्मान भव। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ ओ मेरी माँ, मैं तेरा लाडला। अरे बेटा हमर उठना, अरे बउआ बउआ रे। ओ मेरी माँ। अरे बउआ। हम तऽ नहीं रहबो, तू अपना साथ ल चल हमरा। हाँ बाबू ठीक छै बउआ, हम तोरा अपने साथे लऽ कऽ जेबो रे, हम वएह ले एलियो हन बाबू। बहन देने हमरा अकेला सुनसान जगह पर, न खाए ला देलक न पानि पिए ला देलक, आ 7 दिन से हम अते पड़ल छी। बाबू गे, हम तोरा लऽ कऽ चल जेबो ना, अभी आब तोरा क्यों ने कष्ट पहुँचेतो रे। हमरा तऽ बड़ कष्ट होय, माय ल चल हमरा साथ से। अरे बउआ। ल चल। कोन हाल में हमर बच्चा है से बउआ, बउआ चुनाला हमर बेटा धीरे केना नहि करै छै। रे बाबू रे, रे बेटा रे, रे उठ ने रे, रे उठ ने रे। रे बाबू तोरा साथ हम बहुत अत्याचार केलियौ रे, रे माफ कऽ दे रे हमरा रे बउआ, रे तोहरा माय छियौ रे, रे बाबू रे सतेली माय ने समझिए रे, रे तोहरा अपन सोहदर माय छियौ रे बेटा, की मैं के केना नहि करै छै बाबू। बेटा बेटा हमर जिंदगी अब केना कटतै रे हमर सोना, हमरा जिंदगी से तू छोड़ के किया चलि गेली रे बाबू रे, अब हमर जिंदगी में पुत्र के प्राप्त नहीं हेतै रे बेटा रे बाबू रे बाबू तोरा साथ हम बहुत अन्याय केलियौ रे बउआ, रे खाना नहीं दै छलियौ, एते मारै छलियौ पीटै छलियौ, आ कोन मति हमरा भेलै जे एतऽ के तोरा हम दऽ गेलियौ रे बाबू। आइ 7 दिन अन्न पानि बिना तोरा भऽ गेलो रे बेटा, आ हमरा तू छोड़ि कऽ दुनिया से चलि गेली रे हमर लाल रे हमर बेटा। चुनालाल कहाँ चलि गेलै रे चुनालाल, कतऽ चलि गेलै चुनालाल? बाबू रे बाबू। चुनालाल की भेल हमरा बेटा के, की भेल हमरा बेटा के? रे बेटा रे चुनालाल रे यहाँ खोल रे, रे तोर बाबू यहाँ गेलियो रे बाबा, रे यहाँ खोल ले ने रे बउआ, ये बाबू तोर आलियो रे। हमरा चुनालाल गलती के वजह से आई दुनिया में नहीं रहलै या की कहलिए दुनिया में नहीं रहले हमर बेटा रे तू ना रे बाबा रे हमरा तू केना छोड़ के चल गेला रे तू ना रे बाबू रे रे तोरा बिना संसार हमर अधूरा रहतै रे तू ना अहाँ सही कहलिए रे तू ना तू कसाई छै तू हैवान छै लेकिन हम कसाइयो हैवानो से बढ़ि कऽ हम एकरा हम दुख देलियै यऽ हट कर रहू हमरा बेटा के अहाँ नहि छू सकै छी हमरा माफ अहाँ कऽ नहि दिअ छू सकै छी हमरा बेटा के। हट कर हट कर तू एकटा हमर जिंदगी के चिराग छल तकरो अहाँ बुता देलहुँ आइ आब हम केकरा लऽ कऽ रहबै केकरा लऽ कऽ रहबै इएह हमर एकटा सहारा छै आ तकरो अहाँ छीन लेलहुँ हमरा माफ कऽ दिअ हम नहि जान हम नहि जानलियै जे ई हमर जीवन के आधार छै हम इएह जानै छलियै हमर सौतीन के बेटा छियै तें हम एते अत्याचार करै छलियै हमरा माफ कऽ दिअ हमे नहि चंडालनी छी चंडालनी हमरा बेटा के खा गेल बा हमरा बेटा के खा गेल रे चंडाला रे उठ रे तोर बाबू हम आबि गेलियो रे धरती पर अगर दोसर कोनो भगवान के रूप अइ तऽ ओ अइ माँ बाप और माँ बाप अगर एना बाल बच्चा के साथ अगर करते तऽ फेर संसार में केना बाल बच्चा विश्वास करते माँ बाप पर ई कहानी में अपने सब देखलिए ई कहानी में हम देखबऽ के ई कोशिश केलहुँ हन अपने सबके कि एक बच्चा के जब माँ एहि दुनिआँसँ चलि जाइ छै तऽ ओकर पिताजी एहि विश्वाससँ दोसर विवाह करै छै कि दोसर जे कनिआँ हम अनै छी ओ हमर बाल बच्चाके बढ़िआँसँ परवरिश करत आओर ओ माँके मनमे जब भेदभाव आबि जाइ छै सौतेलापन आबि जाइ छै भावना तखन ओ बाल बच्चाके साथ गलत करऽ लागै छथिन मुदा एना कखनो नहि करबाक चाही अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ अपील कऽ रहल छी कि जे अपने ई कहानीमे देखलहुँ हन एहन दोहराबऽके कोशिश नहि करब अपने सब बाल बच्चाके साथ कखनो भेदभाव करऽके कोशिश नहि करब कियाकि माँके ममताके वर्णन जते करी ओते कम अइ भगवानके बाद अगर दोसर कोनो रूप अइ धरती पर भगवानके तऽ ओ अइ माँ बाप ताहि दुआरे हरेक माँ बापसँ इएह कहै छी कि बाल बच्चा पर कखनो भेदभाव नहि करब और एहि कहानीके दिल और दिमाग पर नहि लेब इंटरटेनमेंटके रूपमे ई कहानीके देखब और ई कहानीके दोहराबऽके अपने सब कोशिश नहि करब कियाकि एहन कखनो नहि हेबाक चाही जे एहि कहानीमे भेलै हन बस ई कहानीके एक मनोरंजनके रूपमे लेब और एनाहिते वीडियोके अपने सब देखैत रहब और अगर ई वीडियो नीक लागे तऽ ई वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर करब चैनलके सब्सक्राइब कऽ लेब ए एम फिल्म प्रोडक्शन चैनलके जेनाहिते अपने सब आगाँ बढ़ेलहुँ हन ओनाहिते हमर अन्य channel Maithili drama company Jio Mithila comedy Mithila comedy centre Dhorba express Maithili मजाक ई सब भी चैनलके अपने सब आगे से आगे बढ़ाउ और मिथिला मैथिली के नाम के उजागर करू जय मिथिला जय मैथिली।